आउ बौआ सब, दादी आइ फेर बहुत दिनके बाद एलखिन। अहाँ सब केना छी? सब पाबनि मनौने हैब, होली खेलायल हैब, खूब रङ्ग अबीर पुआ खेने हैब। आओर फेर रामनवमी अबै छै, अखन दुर्गा पूजा चलि रहल छै। केना छी अहाँ सब? मेला ठेला देखब, बैलून कीनब। चलू आउ बौआ सब, आउ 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 आउ, चुनू मुनू आउ, नुनू नुनू आउ, आउ बौआ आउ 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 आउ, बुच्ची आउ, सब आउ, सब आउ, आबि जाउ आबि जाउ, बाउ आउ, नेना भुटका आउ, आउ आउ। आइ फेर हम की करबै? आइ फेर हम एकटा खिस्सा सुनेबनि बच्चा सबके। आइ बच्चा सबके कथीके खिस्सा सुनेबै? कोइ गेस करू, कोइ अनुमान लगा सकै छी, कोइ कहि सकै छी हम कथी खिस्सा सुनौथिन दादी? नहि ने, नहि सुने, नहि बुझबै ने? या हम बता दै छी, अहाँ सब नहि बुझि रहल छियै तऽ आइ हम चलाक गिद्दड़के खिस्सा सुनेबै। कथीके? तऽ चलाक गिद्दड़के। तऽ सुनू, शुरू करै छियै। एकटा जङ्गलमे एकटा दुष्ट हाथी रहै छल। की रहै छल? दुष्ट हाथी। ओकरा गिद्दड़के मारैमे बड्ड नीक लगै छलै, बड्ड मोन खुशी होइ छलै गिद्दड़के मारिकऽ। उत्पाती हाथी सब परेशान छलै गिद्दड़सँ। की छलै? बदमाश हाथीसँ सब परेशान गिद्दड़ सब भऽ गेल छलै। तहन एक दिन सभा रखलक जङ्गलमे, जतेक गिद्दड़ रहै सब जमा भेल, सब जमा भेल, सब जमा भऽ गेल, गिद्दड़ सब जमा भेल। सभा शुरू भेलै, सभा शुरू भेलै, सब अपन अपन से विचार रखलकै, सुझाव देलकै, एना करब तऽ हाथीके मारि सकै छी, एना करब तखन हाथी ठीक हैत, से सब। लेकिन केकरो ई विचार केकरोसँ नहि सहमत भेलै। तखन अन्तमे की भेलै, एकटा बुढ़वा गिद्दड़ जे रहै, बुढ़वा गिद्दड़, ओ अपन योजना बतौलकै। बस सबके ई विचार पसन्द आबि गेलै, सब गिद्दड़ तैयार भऽ गेल जे तऽ छोड़बनि नहि, आइ हाथीके लेबनि, सारा मजा चखेबनि हाथीके। तखन एकटा बुधियार गिद्दड़ छलै, ओकरा नियुक्त कयल गेलै। ओकरा की कयल गेलै? ओहि लए तैयार कयल गेलै बुधियार गिद्दड़के। तऽ ओ जे बुधियार छलै से हाथी लग गेल। कतऽ गेल? हाथी लग। आ ओकरा अभिवादन केलकै, अभिवादन मतलब प्रणाम पाती केलकै। आ तकर बाद बाजल, हम अहाँ सबके, अहाँके राजा लेल चुनाव हमसब केलहुँ हँ, जे गिद्दड़ हमसब छी से अहाँके राजा बनबऽ चाहै छी, राजा राज मुकुट पहिराबऽ चाहै छी। आब अहीँके शेर बूढ़ भऽ गेलै तऽ ओकरासँ काज नहि होइ छै, तेँ हमसब सोचलहुँ जे अहीँके राजा बनाबी, तऽ अपने चलल जाउ आ राज मुकुट धारण करू। बस बुधियारके मीठ मीठ मधुर मधुर गपमे से हाथी फँसि गेल। हाथीके ठकि लेलक, हाथीके तऽ दिमाग नहि लगौलकै हाथी। बस ओ तऽ अपन मुकुट पहिरै लए विदा भऽ गेल। तकर विदा भेल राजा बनै लए, जाइ छी राजा बनब आब। आगू आगू बुधियार, तकर पाछू हाथी विदा भेल। आगू आगू ओ बुधियार, तकर पाछू हाथी, न न न न सुर हिलबैत झुमैत झमैत एना एना करैत आ बस विदा भऽ गेल। आ मोने मोने गद गद होइत जे आइ हम राजा बनब, आइ राजा बनब, तखन फेर आओर सब गिद्दड़ सबके मजा चखेबनि। मोने मोने से सब सोचैत, मतलब नीक बात नहि सोचैत रहै, तखनो ओ खराबे बात सोचैत रहए। तकर बाद से ओ अपन विदा भेल जाइत रहए। ओकरा नीक नीक कि खराब कोनो चीजके ज्ञान नहि तखन छलै, खाली राजा राजा दिमागमे छलैए, राजा बनि जायब आब, आब तऽ हम राजा भऽ गेलहुँ, से एकटा दिमागमे छलैए। आ की खराब की नीक किछु बुझिए नहि पाबि रहल छलै, ओ ज्ञाने नहि छलैए। थोड़बे आगू गेलापर दलदलवला माटि छलैए, माटि टा होइ छै ओ दलदल दलदल रहै छै, ओहिमे फँसि जाइ छै आदमी जेतै कोनो चीज जेतै फँसि जाइ छै अन्दर, जतेक जोर लगबै छै ओतेक अन्दर ओतेक अन्दर ओतेक अन्दर धसि जाइ छै। ताहि दुआरे बच्चासभ दलदल माटिमे नहि जाइ, कखनो नहि, धोखा नहि खाइ हाथी जकाँ। तकर बाद भेलै कि से ओसभ की केलक, गिद्दड़सभ तऽ अपन जे योजना बनौने छलै ओकर अनुसार गिदड़ सब पत्तासँ पूरा माटिके, दलदलवला माटि, दलदल दलदल माटि छलै, पत्ता लऽ कऽ झाँपि देलकै। की केलकै? पत्ता लऽ कऽ झाँपि देलकै। तकर बाद आ ध्यान नहि गेलै हाथीके, तऽ ध्याने नहि गेलै। आब की करत हाथी? अपन जा रहल हइ, जा रहल हइ, ध्यान नहि रहलै, गेलै आ जा जहाँ ओकर पएर पत्तापर पड़लै कि ओ दलदलमे धँसि गेल। पत्तापर पएर खर खर पत्तापर पएर देलकै कि दल धँसि गेल दलदलमे। आ तखन जतेक निकलैके कोशिश करय, एना देह झीकै, ततेक नीचाँ जाय, जतेक झीकैके कोशिश करय ततेक नीचाँ जाय। बुझलियै ने अहाँसभ? देखियौ कतेक हाथीके बेवकूफ छलै, बुड़बक छलै। तकर बाद ओ ततेक धँसैत चल गेल जे कहै छै ने, बुरे काम का बुरा नतीजा कहै छै ने। खराब काज कयलासँ की होइ छै? खराब फल भेटै छै। की होइ छै? खराब फल भेटै छै। ताहि दुआरे की करयके चाही? हरदम हरदम नीक काज करयके चाही, अहाँके फल नीक भेटत। तहन की भेलै? दलदलमे हाथी धँसि कऽ मरि गेल। हाथीके प्राण पखेरु उड़ि गेलै, मरि गेल हाथी दलदलमे धँसि कऽ। तऽ शिक्षा ई जे नीक करैए ओकरा नीक हेतै, हँ छै ने? आ खराब काज करब तऽ खराब हैत। ताहि दुआरे बौआ सब, अहाँ की करब? नीक काज करू, खराब काज कखनो नहि करी, ठीक ने? आओर आब दादी जाइ छथिन। तकर बाद जय मिथिला सब कहियौ, जय मैथिली, जय मिथिला, जय हमर बच्चा party. Bye bye, bye bye.